सुनू सुनू माता बहिन भैया लोग, आ गेले छी आपन गाम आपन मोहल्ला में गरम कपड़ा के गाड़ी। हाँ हाँ, एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर बढ़िया क्वालिटी में। जाड़क दोपहरिया में बाजार घुमबक जरूरत नहीं। जय धरती पर सिया बहिन आ पाहुन छथि श्री राम। हम लऽ के आ गेल छी एक ही ठाउं सब गरम कपड़ा, स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। मर्द के लेल, औरत के लेल, बच्चा सभक लेल, सब साइज आ सब डिजाइन में। आई जाओ गाड़ी लगे आई जाओ, अपना पसंद गरम कपड़ा किनू। पावन मिथिला धाम। हमर पावन मिथिला धाम। एतेक सुंदर सुंदर गरम कपड़ा और जगह नहीं मिलत। एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर बढ़िया क्वालिटी में। ए सुनू सुनू माता बहिन भैया लोग, आ गेल अछि अपन गांव अपन मोहल्ला में गरम कपड़ा के गाड़ी। हाँ हाँ, एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर बढ़िया क्वालिटी में। जाड़ के दोपहरिया में बाजार घुमबाक जरूरत नहीं। हम लऽ के आयल छी एके ठाम सब गरम कपड़ा, स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी, सब मर्दक लेल, औरतक लेल, बच्चा सभक लेल, सब साइज आ सब डिजाइन में। जात पात के भेद कोनो ने। आई जाओ गाड़ी लगे आई जाओ, अपना पसंद के गरम कपड़ा किनू। इतने सुंदर सुंदर गरम कपड़ा और जगह नहीं मिलता। सब मैथिल संतान रे। इतने सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर बढ़िया क्वालिटी में। एखनो जाहि सुग्गा भोरे। ए सुनू सुनू माता बहिन भैया लोग, आ गेले छी आपन गाम आपन मोहल्ला में गरम कपड़ा के गाड़ी। पर है वेद पुराण रे। हाँ हाँ, एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। भगवानो सँ पहिने। सब कपड़ा सस्ता दर पर बढ़िया क्वालिटी में। जाड़क दोपहरिया में बाजार घुमबक जरूरत नहीं। अपना माय के करी प्रणाम। हम लऽ के आ गेल छी एक ही ठाउं सब गरम कपड़ा, स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। मर्द के लेल, औरत के लेल, बच्चा सभक लेल, सब साइज आ सब डिजाइन में। आई जाओ गाड़ी लगे आई जाओ, अपना पसंद गरम कपड़ा किनू। वैह नगर के एतेक सुंदर सुंदर गरम कपड़ा और जगह नहीं मिलत। एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। वासी हम पावन मिथिला धाम। स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर बढ़िया क्वालिटी में। हमर पावन मिथिला। ए सुनू सुनू माता बहिन भैया लोग, आ गेल अछि अपन गांव अपन मोहल्ला में गरम कपड़ा के गाड़ी। हाँ हाँ, एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर बढ़िया क्वालिटी में। जाड़ के दोपहरिया में बाजार घुमबाक जरूरत नहीं। हम लऽ के आयल छी एके ठाम सब गरम कपड़ा, स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी सब मर्दक लेल, औरतक लेल, बच्चा सभक लेल, सब साइज आ सब डिजाइन में। आई जाओ गाड़ी लगे, आई जाओ, अपना पसंद के गरम कपड़ा किनू। इतने सुंदर सुंदर गरम कपड़ा और जगह नहीं मिलता। एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में। ए सुनू सुनू, माता बहिन भैया लोग, आ गेले छी अपन गाम, अपन मोहल्ला में गरम कपड़ा के गाड़ी। हाँ, एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में। जाड़क दोपहरिया में बाजार घुमबक जरूरत नहीं। जय धरती पर सिया बहिन आ पाहुन छथि श्री राम। हम लऽ के आ गेल छी एक ही ठाउं सब गरम कपड़ा, स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। मर्द के लेल, औरत के लेल, बच्चा सभक लेल, सब साइज आ सब डिजाइन में। आई जाओ गाड़ी लगे, आई जाओ, अपना पसंद गरम कपड़ा किनू। पावन मिथिला धाम। हमर पावन मिथिला धाम। एतेक सुंदर सुंदर गरम कपड़ा और जगह नहीं मिलत। एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में। ए सुनू सुनू, माता बहिन भैया लोग, आ गेल अछि अपन गांव, अपन मोहल्ला में गरम कपड़ा के गाड़ी। हाँ, एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में। जाड़ के दोपहरिया में बाजार घुमबाक जरूरत नहीं। हम लऽ के आयल छी एके ठाम सब गरम कपड़ा, स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी सब मर्दक लेल, औरतक लेल, बच्चा सभक लेल, सब साइज आ सब डिजाइन में। जात पात के भेद कोनो ने। आई जाओ गाड़ी लगे, आई जाओ, अपना पसंद के गरम कपड़ा किनू। इतने सुंदर सुंदर गरम कपड़ा और जगह नहीं मिलता। सब मैथिल संतान रे। एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में। ए सुनू सुनू, माता बहिन भैया लोग, आ गेले छी अपन गाम, अपन मोहल्ला में गरम कपड़ा के गाड़ी। हाँ, एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। भगवानो सँ पहिने। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में। जाड़क दोपहरिया में बाजार घुमबक जरूरत नहीं। अपना माय के करी प्रणाम। हम लऽ के आ गेल छी एक ही ठाउं सब गरम कपड़ा, स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी। वैह नगर के वासी छी हम पावन मिथिला धाम। मर्द के लेल, औरत के लेल, बच्चा सभक लेल, सब साइज आ सब डिजाइन में। आई जाओ गाड़ी लगे, आई जाओ, अपना पसंद गरम कपड़ा किनू। एतेक सुंदर सुंदर गरम कपड़ा और जगह नहीं मिलत। एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। हम पावन मिथिला धाम। स्वेटर, जैकेट, शाल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में। हमर पावन मिथिला। ए सुनू सुनू माता, बहिन, भैया लोग, आ गेल अछि अपन गांव, अपन मोहल्ला में गरम कपड़ा के गाड़ी। हाँ, एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में। जाड़ के दुपहरिया में बाजार घुमबाक जरूरत नहीं। हम लऽ कऽ आयल छी एके ठाम सब गरम कपड़ा। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर, जर्सी, सब मर्दक लेल, औरतक लेल, बच्चा सभक लेल, सब साइज आ सब डिजाइन में। आई जाओ गाड़ी लगे, आई जाओ, अपना पसंद के गरम कपड़ा किनू। इतने सुंदर सुंदर गरम कपड़ा और जगह नहीं मिलता। एते सब प्रकारक गरम कपड़ा भेटत। स्वेटर, जैकेट, शॉल, मफलर, मोजा, टोपी, ब्लेजर और बच्चा सभक लेल खास सॉफ्ट ऊनक कपड़ा। सब कपड़ा सस्ता दर पर, बढ़िया क्वालिटी में।